काली, हे माता रानी, रोज अहाँके हम दुनू प्राणी सेवा करै छी, पूजा पाठ करै छी, तैयो हमरा सबके पुकार नहि सुनै छियै मैया, तैयो नहि पुकार सुनै छियै। हे माता रानी, हे माँ काली, हमरा सबके एगो संतानके बिना घर अधूरा यऽ। सबक संतानके हमसब देखै छी तऽ बड़ा हिंसा लागैए कि काश एगो संतान हमरो सबके दैतहुँ तऽ हमरो सबके घरमे चिलचिलेतै बच्चा। की कहै छियै माताके? माता तऽ सब कुछ बुझते छथिन, मुदा नहि जाने किया एते कठोर भऽ कऽ बैसल छथिन। कोना देखै छथिन माता हमर सबके दुख? अगर सचमे माता रहथिन, मातामे शक्ति रहितै तऽ जरूर हमरा सब पर देखने रहथिन। एहन बात नहि कहियौ, मातामे शक्ति है, मातामे शक्ति है तब ने हम अहाँ छियै दुनियामे। अरे माता सबके पुकार सुनै छै, अपनो सबके पुकार सुनतै। मैया, मैया, बस हमर कनिया के एगो अचरा खोल दिया, अचरा खोल दिया। कुछ नहीं मैया, बस हम तोरा से एक औलाद मांगे छु, कोई खुशी नहीं चाहिए माँ। एक बच्चा के कारण पूरा दुनिया अन्हार छे माँ, एक बच्चा के कारण सब कुछ अधूरा छे हमर, हर खुशी अधूरा छे माँ। सुनू, अहाँ एते पर रहू, हम जल लऽ के अबै छी तब मैया के पूजा करब। की अबै ठीक छै, जाओ। ओ नाम रे सबसे बड़ा तेरा नाम, ओ शेरो वाली ऊंचे मेरो वाली बिगड़ी बना दे मेरी माँ। आ नाम रे, नाम रे सबसे बड़ा तेरा नाम, ओ शेरो वाली ऊंचे मेरो वाली बिगड़ी बना दे मेरी माँ। नाम रे। ए, हैं? बच्चा ई केकर बच्चा है? ओ पापा बच्चा, हैं? हैं? जय माता रानी। ये बच्चा, बच्चा, ये, हैं? बच्चा तो जिंदे है। ये बच्चा यहाँ पर केना एलै? बुझि पड़ै है मैया रानी हमरा सबके पुकार सुन लेलखिन, सुन लेलखिन। नहि, एकरा एकरा मजा आयल। सबसे पहिले मैया रानीके हम चरणोमे डालै ला बच्चाके। कतऽ छी, कतऽ छी यै? बाप रे। बाहर गांव के लोग हमरा बाजिन कहै छै माँ। ये ये कतऽ गेलियै? हैया, हैया मैया, देखियौ, देखियौ बालक, बालक देखियौ, मैया रानी बालक देलखिन, देखियौ। केकर बच्चा के आनलियै? हम किया गेलियै? हम गेली जल भरे ला पोखरिमे तऽ देखलियै बच्चा घाट के किनारामे पड़ल छलै। देखियौ, देखियौ, जिंदा हे छै। मैया रानी, हे मैया रानी, अहाँ हमर पुकार सुनलो, दोनों प्राणी के पुकार सुनलो मैया। जय हे माता रानी। सच जय कहै छी माता माता रानी। बहुत शक्ति छै, बहुत शक्ति छै। माता रानी आइ हमर पुकार सुनलखिन। देखै छी। होश में लाबू, होश में लाबू। होश में नहीं आबि रहल है, बौआ नहीं आबि रहल है। एक मिनट, जो मैया के पुकार कर दिए। हे माता रानी, माता रानी। माता रानी। बौआ देखी, बौआ देख रहल छै। उठू। होश में आबि गेलै। उठू, उठू। होश के आबि गेलै, होश में आबि गेलै। माता रानी की जय हो, जय। मैया रानी के जय हो, जय मैया रानी, मैया रानी के जय हो। बौआ। जय माता रानी। अहाँ सब के छी? हम हम अहाँके माय छी, माय। हम बाबू छी अहाँके। हाँ। हाँ। हाँ, हम माय बाबू, अहाँ हमर बेटे छी। माय हाँ। बाबू। हाँ। गलती सलती सब माफ करे माँ, नहीं जाने हम किसे की बाज देने छली। अहाँके हम की कहने छलहुँ? अहाँ भरोसा राखू मैया रानी पर। सही बात कहलियै। मैया रानी सबके पुकार सुनै छथिन। अरे खाली झोली लऽ के आबै है मैया रानी के पास आ झोली भरि के जाइ है। देखियौ, अपना सब खाली झोली लऽ के एलियै आ झोली भरि के जा रहलियै हन। चल बेटी। विलम्ब नहीं कर, लेकर चलो जल्दी से अपना घर। एकर नाम की रखबै पता है? एकर नाम रखबै वैष्णवी। एकर नाम रखबै वैष्णवी। हमर बेटी वैष्णवी, हमर बेटी वैष्णवी, हमर बेटी वैष्णवी। पता लागल हन कि अपन बुच्ची जे है यहाँ गांव में कतौ पर है का बुझलियै? गाँव में? हाँ। अहाँके ई बात के कहलक? अरे कतेक आदमी के मुंह से सुनलिए है हाँ। कि एगो जे है अनाथ लड़की जो है गांव में रहे है का। हाँ। हाँ। चलू, भगवान भगवती की कृपा चलू ना। से। देखै छियै आगे पता लगा के देखै छियै। बस हमरा कुछ नहीं चाही, बताइए, बेटी के बिना हमर दुनिया अन्हार ये। हो ना। यौ भाई साहेब, हो। भाई साहेब। की? अरे कहलहुँ कि जे है 6 महीना पहिले जे है हमर बेटी जे है भुतिया गेलै, बुझलियै? आब कोन गाँव में है कोन गाँव में नहीं से नहीं जाए। हमरा कोई आदमी कहलकै हन कि इएह गाँव में जे एलै हन उ लड़की। 6 महीना पहिले? हाँ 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 हाँ। 6 महीना पहिले। कोनो अनाथ बच्चा है गाँव में जे कोई आदमी रखने होय? हाँ यौ, एगो बच्चा है कर, बुझलियै? हाँ। 6 महीना पहिले पोखरी में कि नदी में डूबल जनु भेटल रहे। पोखरी नदी में? हाँ। हाँ हाँ। ओ मनसुखा के घर में। उ बेचारा के धिया पुता नहीं होइ छलै, बाँझ बाजिन छलै दुनू प्राणी। हाँ। तऽ कते कहाँ दुनू काली माई के गोहार लगेलकै, बरहारा में नहीं काली माई है? हाँ हाँ। ओते पर खूब गोहार लगेलकै, अरजी लगेलकै, तब कहाँ दुनू कहलकै हमरा काली माई बच्चा दिलक। तो हमर बुच्ची ओतै है का? यौ हमरा बेटी है यौ, 6 महीना पहिले हमर बच्चा, हमर बच्चा कहाँ दूर नहाय ला गेल छल। अहाँ के बेटी है? हाँ, हाँ, हमरे हमरे बेटी बेटी है है। यौ, हमरा बुझियौ तऽ अहाँ अपना बच्चा पर ध्यान नहि देलियै, आइ 6 महीना बाद बच्चा के खोजेलियै। हँ। अरे हमसब 6 महीना से खोजत खोजत बुझियौ हमरा सबके आ हम जे कहाँ कहाँ नहि बौएलियै, थाना गेलियै, कहाँ कहाँ जे कोन कोन गाँव कोन कोन गाँव नहि चक्कर मारलियै, आ यहाँ कहै छै जे पोखरी में डूबल रहै। हाँ। तऽ उठा कऽ उ जे लऽ गेलै घर। अरे आब तऽ बेटी नमहर भऽ गेल होतै। देरी किया करै छी? चलू ना हमरा अपना बेटी भाई लग। साहेब, हाँ। हमरा अहाँ बेटी जाउ। लग चलू ना। देखने छियै अंगना तऽ एना तऽ पहुँचा दिअ हमरा। चल ना, ओहि टोला पर घर है कनो ओकर मनसुखा के। चलू कनी। चल। चलू। चलू, भेंट करा दै छी आब तऽ। चल। आउ। अंधा है तो सूरज है तो, तू मेरे आंखों का तारा है तू, चंदा है तू सूरज है तू, तू मेरे आंखों का तारा है तू। बेटी। हाँ माय। तू हमार आंखें के तारा नहीं, तू हमार दिल के धड़कन छी। जब दुनू माय बेटी एकदम एनाहिते हंसैत रहो। आ देखो, अपना बेटी ला स्कूल के बैग ले लियै अहाँ खरीद कऽ। काल्हि से हमर बेटी स्कूल में जेतै पढ़ै लए। और हाँ, स्कूल तक जते पढ़ेला, मुदा हम साथ में जाए। जब तक हमर बेटी क्लास में रहते तब तक हम गेट पर बुझही इंतजार करब। बुझही, आ घर के काम धंधा के करते? हम? अरे छोड़ हम ना, करबै। घर के काम धाम क के जेबै आ या तो एबै तऽ करबै, मुदा हम अपन बेटी के हम अपना नैन से 1 सेकेंड के लिए दूरी नहीं रखबै। हम हमेशा एकरा दिल में बसा के रखबै, हमेशा नजर के अरे सामने। हाँ हाँ, अहाँ हमेशा के लिए अहें लग रहत, अहें लग रहत। अहाँ कतना हाथी आइ छियै। अरे भगवान देलकै हम सोना सन के बेटी की। और एना भी काल्हि से स्कूल चलि जेतै, अते देर बच्चा हमरा से दूर रहत, हमरा तऽ नीक नहि लागि रहल। ओ तऽ स्कूल पढ़ेबै नहि, दूर रहतै, दूर रहतै। केहन बात गप करै छी? लेकिन अरे हमर बेटी पढ़ि लिख के ब्लास्टर बनतै, ब्लास्टर। हाँ, वो सब तऽ छै, लेकिन पहिल बार स्कूल जा रहल यऽ से हमरा कुछ नीक अरे नहीं लागि कोई रहल दिक्कत यऽ। नहीं है कर। अच्छा ठीक छै, किताब उताब ला दिअ और हम जेबै एकरा छोड़े ला। अच्छा, जल्दी तैयार करू बुआ के। हाँ हाँ, चल। बाल बना दै छियौ और कतौ खेलऽ मत जइहे। जब जइहे तऽ हमरा बोल कऽ, जते दूर कहबो तू एतबे दूर खेली तऽ एतबे दूर जइहे। ठीक बा बाहर माय। मत जइहे। ठीक। हम खानो बनाबै छी, किचन में रहै छी तऽ हमरा खाली तोहरे पर ध्यान रहैया। आ हमर कहीं बेटी के बच्चा कथी हमरा देलियै से खाना दूर अहाँ? न जाए। अरे अखन तक जब बस दूधे देलियै हन, केला देलियै हन और बस सेवई बना कऽ देलियै हन। नहीं नहीं, साँझ में ओकर बेटी के लॉज में घुमावे ला मार्केट। कथी खेबी बेटा? चाउमीन खेबी, बर्गर? हाँ पप्पा, तू जे खिलेबू से हम। तू जे चीज तोरा चाही ना, उ चीज तोरा बाप देतो, बुझली ना? आउ आउ, देखियौ, इहे है मनसुखा के घर। ये तो हमर बेटी है। हाँ? टुनिया। कहाँ टुनिया? टुनिया बेटी। गई बाबू घर गई, कतऽ हमरा छोड़ के चल गेल छलै? इहे अहाँके बेटी है? हाँ हाँ, ये हमर बेटी। हमर बेटी है। ई की कर रहल छी? ई अहाँके बच्चा नहीं फंस सकैया। ई अहाँके जा बच्चा जा ई जा। अहाँके बच्चा अरे यहाँ केहन बात कऽ रहल की कहि रहल छी? छै? ई ई ये 6 महीना अहाँ सब पहिले के हमर छियै? बेटी जे हरा गेल रहे का, बुझलियै? हाँ हाँ, तऽ हरा गेल होतै, ओहिसे हमरा की मतलब यऽ? मुदा ई हमर बच्चा यऽ, हमरा से दूर नहीं कह सकै छी। ई हमर बच्चा। अरे अहाँ ई की बाजि रहल छी? अरे हमर बेटी हमर दाइ। जिगर के टुकड़ा यऽ। ये हम तोर पप्पा छियौ का? नहीं, अहाँ सबके ककरो पप्पा नहीं तोरा भऽ सबके सकै नहि छी। चिन्है एक मिनट। छियै। अहाँ सब शांत रहो कनी, एम्हर आउ ना एक मिनट। ये हमरा तऽ बुझ पड़े है कहीं एकरे इएह तऽ माँ बाप नहीं है बच्चा के। देखियौ। ई केना भऽ सकै छै? भऽ सकै छै। हाँ, 6 महीना से एकरा अपना सब पाललियै पोसलियै है, एक रत्ती देखो, माँ के बाप के कमी अहाँके नहि हम होइ एकटा बात देलियै। नहीं सुन, ई नहीं भऽ सकै छै। अरे ई बच्चा, ई बच्चा ककरो नहि छै, ई बच्चा बस हमर छै। और तऽ हमरा माताजी देने छथिन ने। अहें कहलियै ने कि माता में बहुत शक्ति छै। हाँ, हाँ। तऽ माता रानी देने छथिन और माता रानी दे कऽ केना छीन सकै छथिन? एते बड़का अन्याय नहि कऽ दाइ। सकै। सर, आगे देखियौ। नहीं, नहीं। दाइ, हम तोर पप्पा। हम तोहर माय छियौ। नहीं, तू सब के, हम तोरा सबके नहि चिन्है छी। जा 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 गे गे तू बापे के बिसरि गेलही। अरे की कह रहल है? अरे ई की कह रहल है? कहे तोरा से के नहीं चिन्है छियै। अरे अपना बेटी के की भऽ गेलै? अस्थिर रहो, की अस्थिर रहो। भऽ गेलै? देखू, अहाँ के सब बात बेटी ठीक हो नहीं आई, एकरा हम पालन पोषण करै छी। भले हम एकरा जन्म नहीं देने छी, लेकिन ई हमर बच्चा है। अरे अहाँ के बच्चा केना भऽ गेल? अरे एकरा हम जन्म देने छियै। अरे अहाँ सब हमर के बेटी छी, अहाँ सब छोड़ू ने, ई हमर मम्मी अरे जब है। बच्चा नहीं कह रहल हन तऽ कथी लए अहाँ जब जिद करू? नहीं जिद करू। अरे हम जिद कर रहल छियै। अरे 9 महीना एकरा कोख में रखली, एकरा जन्म देली, आ आ एते टाके हम कैली। 6 महीना हम केना बितैली से हम जानै छी। कोन कोन रनवन नहीं बवैली ई बेटी खातिर, और अहाँ कहि रहल छियै कि एकरा नहीं लऽ के जाओ। अरे एनो कहीं भाई भेलै। साहब ठीके कहै हाँ, हमर कनिया ठीके कहै। एकरा खातिर हम कहाँ कहाँ नहि बौएली, कोन कोन गाँव ने छिछिएली, पुलिस में रिपोर्ट लिखलियै, बुझलियै? बाद में पता लगलै कि बच्चा अहाँके पास नहीं कर, बुझली? अगर अहाँके यकीन नहि बुझाइए तऽ एकरा नाम से आधारो कार्ड बनबेने छियै हम, जन्म पत्री सेहो बनबेने छियै, तब विश्वास होत ने? देखाब देखू, तऽ अहाँ कुछ भी बना लू, मुदा हम ई नहीं मानब। ई हमर बच्चा यऽ तऽ हमर बच्चा यऽ। अरे अहाँके बच्चा कोना भऽ गेल? कोना भऽ गेल अहाँके देखू, बच्चा? अहाँ सब अरे हमरा- हमर बेटी या, हमर बेटी या, हमर जिगर के टुकड़ा या। भले अहाँ जन्म देने सुनू, छी, हमर बात लेकिन सुनू। हम पालन पोषण करै छी। सुनू ने, ई हमर बात बच्चा सुनू यऽ। ने। अहाँ नहीं अहाँ कानू। तऽ जानै छी ने कि नहीं बच्चा कानू। कोन सबके छै। अरे अपन सबके कोना रहतै बच्चा? बच्चा तऽ हमरा पोखरि किनारामे भेटलै, हम ओतऽसँ उठा के लेलियै। देखू, मैया रानीके इएह मंजूरी छलै, जतबा दिन अपना बच्चा रहल अपना सबके पासमे। हँ तऽ की करबै अब? अहाँके बच्चाके प्रति मोह माया पड़ि गेल, अब छोड़ दियौ। हर एकर माय हम बाप कहियो चले नहि तऽ छोड़ि एकरा सकै वापस छी। कऽ दियौ। नहीं नहीं, ई बच्चा बाल बाजू हमर। ठीक नहि बानू। चल दऽ। हमर संतान के छोड़ि दिअ। नहीं, भले अहाँ चला जेब, हम ई मम्मी लग रहबै। अरे चल। दाइ ये हम बात मानू ने, उठू ने। ई हम बच्चा तोहर है। मम्मी छियौ। सुनू ने। आय हमर पप्पा मम्मी ई है। अरे चल ना। अरे गोदी उठाउ ना, गोदी उठाउ ना। सुनू ने बात हमर। ई अपन बेटी कथी लए अहाँ जिद करै छियै? छोड़ि दियौ, जा हम दियौ। एकरा छोड़ सकै छी? हम एकरा बिना नहीं जी। अरे अरे जे एकर ओरिजिनल माय बाप है ओकरा लग जा दियौ। नहीं, ई हमर पप्पा मम्मी, हम नहीं छोड़ब। दाइ चल। चल छोड़ दो, बच्चा के बिना नहीं जी सकब, छोड़ दियो। गे सुन ने। भाई साहब, बुरा ने अहाँ सब मानू तऽ एकटा बात कहू? आउ कहै छी अहाँ सब। कहू। देखू, मानै छी कि अहाँ बच्चाके जन्म देलियै, पाललियै पोसलियै, लेकिन 6 महीनामे ई दुनू प्राणी के बीच में रहि कऽ अते ने अपने आपके समझ गेलै कि अहाँ सबके भूलि गेल। अरे ओकरा एना लगै केना छै कि होतै? उहे हमर माय बाप छै। मान के चलो कि ई बच्चा के एकरा माय से दूर कऽ देबै, अहाँ अपना घर पर लऽ जेबै, तू अहाँ तऽ रहत नहि, हमेशा ई माय लए ई बाप लए हमेशा कनते खीते। भऽ सके तऽ अहाँके घर छोड़ि कऽ फेर ई भागि जेतै एकरा पास, आ कहिया तक ओ बच्चाके अहाँके खुट्टामे बान्हि के रखू? एना करू, जब एते दिन करिजा पर पत्थर रखलू तऽ कुछ दिन आरो अहाँ करिजा पर पत्थर राखू। अरे अहाँ तऽ जन्म देलियै, कृष्ण लीला में देखै छियै देवकी जी जन्म देलकै आ यशोदा ओकरा पालके पोसलकै कृष्ण जी के, तेनाहितो नहीं अहाँके बेटी ने अहाँके बेटी, दुनू के बेटी भेल। बीच बीच में आके अहाँ प्यार दुलार एकरा दैत रहू। सही बात कहै छी। हमरा जिगर के टुकड़ा बिना हम केना रहबै यौ, केना रहबै? सब्र करू, भऽ सके अहाँके दोसरो बच्चा भऽ जायत, लेकिन ई बेचारी बाँझ छै, ई कहाँ कहाँ ने बौएले तड़पले, तऽ माँ के कृपा देखियौ, ई अहाँके बेटी हिनका दऽ देलकै। ताहि दुआरे जे भेलै से भेलै, बातके खत्म करू। ई अहाँके बेटी है, दुनू गोटाके बेटी है। बीच बीच में आबि के भेंट मुलाकात करत रहब, प्यार आशीर्वाद दैत रहब, देखल देख लेल करब। हाँ भाई, कही भाई साहब, और हम दोनों बहन की तरह रहब। जब मन करत हम आगे घर जाए, हमरा घर आ सकै अरे छी। बहन, हमर अरे कहै बच्चा के के मतलब बिना ई नहीं नहीं है। अरे हमर ई मकसद नहीं है कि अहाँ के गोद सुना करू। अरे हमर बेटी है, हम एकरा जन्म देने छियै, एकरा पोसलियै पाललियै कते कष्ट काटि के। बुझै और छी अपन दीदी, बच्चा के अहाँके- केना के दऽ सकै छी? बुझै छी, मुदा ई बच्चा में हमर जान बसल ये। अगर ई हमरा से दूर भऽ जेतै, हम नहीं जिए सकब। अहाँ जन्म देलियै मानलहुँ, मगर 6 महीना से लाल प्यार दुलार सब ई केलकै हैं। अरे सगो मायके तरफ पर प्यार दुलार देलकै, जते अपन माय दै छै तते देलकै हन। की करबै आब? की करबै आब? की करबै तऽ आब रहए दियौ। बच्चा जब जिद कऽ रहल छै कि हम एतै पर रहब, आ ओकरा अपन माय बाप समझि बैठल छै, ओकरा रहए दियौ। ओकरा लऽ जाओ कोनो फायदा नहि है अपना घर पर। हाँ भाई साहब, जब खुशे ने बच्चा अब तो रहतै। बाँझ छै, जहन बाँझ बाजू में तऽ गाँव घर के लोग सब ताना मार छलै, आ भगवान देलकै तऽ रहने दियौ। अच्छा ठीक है रहै भाई दियौ हंसी साहब, खुशी से। अहाँके बात सुन के हम अपन बच्चा के एतऽ छोड़ै छी, लेकिन हमरा बच्चा के कोनो तरह के दुख तकलीफ नहीं होय के अरे चाही। नहीं होते, अहूँ कोई से तरह ज्यादा के ओकरा प्यार तकलीफ दुलार नहीं है। देते। कोई सुनो। तरह के तकलीफ नहीं, भले हमर जान चल जाए, लेकिन हम बच्चा की कोई चीज में दिक्कत नहीं बहिन, करब। अहाँ पर भरोसा करै छी। हमरा बेटी के जान से भी ज्यादा मानो, जान से भी ज्यादा मानो। टुन्नी, अरे बाबू, हम तोरा छोड़ के जा रहल छो, अच्छा से रहिए बाबू, अच्छा से रहिए हमर जिगर के टुकड़ा, अच्छा से रहिए। कहलियो कि हमरा तो छोड़े के मन नहीं करे, लेकिन की करियो, मजबूरी हो हमर। भाई हम जा रहल छी, जा रहल छी। अहाँके बहुत बहुत धन्यवाद। चलू भाई साहब, चलू। नमस्कार, चलै छी। एकर जब जन्मदिन हेतै ना तऽ ओहि पर हमरा एकरा लेल नया नया कपड़ा लऽ कऽ अयबै। हँ, आबैत रहब। आ मिठाइ लऽ कऽ हँ, अयबै। आबैत रहब। और अहाँ सब की देखै छियै? कभी कभी ई घटना देखैके समाजमे भेटै छै, भेटै छै। हर जन्म दै छै कोइ, पालै छै कोइ, ऐसा होइ छै समाजमे। ताहि दुआरे ई वीडियोके माध्यमसँ अहाँ सबके देखेलहुँ हँ। मगर हमरा ककरो दिलपर ठोस पहुँचाबैके नहि छल, बस वीडियोके माध्यमसँ इएह देखेलहुँ कि बाल बच्चा कतहु अगर गुम हो जाइ छै आ ककरो हाथमे मिलै छै, ककरो मिलै छै, तऽ ओकरा ढङ्गसँ पालन पोषण करू, आ नहि तऽ नहि, ओकरा कहीँसँ खबर कऽ के है ना, प्रचार कऽ के आ बच्चाके ओहि मायके हकदार जे छै ओकरा पास हवाले कऽ दियौ। इतना ही कहै लए चाहब।